मैथिली दर्शन यूट्यूब चैनल के वीडियो सबसे पहले देखो के लेल अखने सब्सक्राइब करू और साथ में घंटा बटन सेहो दबाउ। हाँ ये दीदी, सुनै छी रजलाल बाबू बहुते अथी बदमाश है। चलू न आइ ओकरे बास में होई गेलै छै, कथी कर लेते है हाँ के तऽ चल पथार कहै लगा छी देब। तऽ ओहि अथी रसे चुपे सापे फेर लेम बुझल। हाँ, हाँ। आ से भागि जेबै तऽ कथी देखतै? है के घिनाइए दे, बड़ झगड़ा करने फिर। हाँ। दीदी, यहाँ जे बैठ रहे छै की? हाँ। है के हम अकर बाँसे के घिना देबै, सब दिन यहाँ जे चलि एबै। देखी न बुआ, तू सब ओनी बैठ। हाँ, चल ओकरो बैठ जाउ। ओकरो बैठा दी। फिर न होतै। हाँ, बैठ न तऽ ले पाइ। कराइबो करलकै एगो छोइ छो। अब गिर पड़े तऽ कथी करिए? बैठ न। तऽ नीक से राख न तऽ। हम राखि देली, बैठ। हाय दीदी, चलि तऽ तब गाय नहि हेतै गे, तू कथी लए टेंशन लै छी? सएह तऽ। फिर लेबै हबर ओकर कतऽ हेतै, नहि हेतै कोइ कोना मे। फिर लए आबै, चलि जेबै। सएह देखै तऽ। गेल है? नहि तब वो होइए नहि। से तऽ होइ है, तोरा देखै गेलै? कहियो पकड़ायल छियै? नहि पकड़ायल छै, पकड़ि लो तू, मारि देतौ आइ। हे, नहि कुछो करतै, जे हेतै से देखल जेतै, राख। हाय दीदी, यौ तऽ आब केना कथी करबै? आब घरमे जाके भनसो तनसो करऽ पड़तै बा, बहुते होल छलै एकदम नहि सकू। हाँ चल ले, तू जे ए, फिर ना। कहियो हम तोरा कुछो कहने छियौ? तू जे हाथे चल। आँय? मारि लेबै। एगो चीज देखला? हाँ। कथी रहो? फिल्म चले हो। देखो तो फिल्म कतऽ चलते? ई बांस में कहीं फिल्म चल रही हाँ है? चले। कतऽ रहो? कमान रुको, देखा दियो। फिल्म चले है बांस में, बांस में। अरे ऐसा है ना? हाँ। अरे भाई, जो जुलुम है रो, ई फिल्म है कि फिलाट है रो? सब फिल्म है हो। अरे यह जनानी और हो गई छो बराबर है। रुको रुको ना, भर मन फिल्म देखा दो। अरे देखा देखा दो ना। तोरे हो आँख भगवान ने, हमरा कपार है। ये हम सब सब कनी हमरा देखा दे। अरे भाई के हाँ हाँ हाँ, देखो। तू ही देखबी खाली, तू ही, हम नहीं देखबै। अरे भाई के बढ़िया शूटिंग होइ छै रौ। अरे भाई, छोड़ा जे देखै ले करे है रे बूढ़ फिर राति हमरा देख दे ना। अरे हट ना, साइड हो ना। हम नहीं, हम देखबो। ए, तू ही देखबही। तो नहीं। तऽ बाँटि ले एहिठमा। हे, ओ पटरकी के हमर छियौ। हट हट। तऽ हम लेबै पटर हमर। ई रे भाई, बफौती लागल हो पूजी। तोहर पूजी लागल हो? पूजी तऽ हमरे ने तोरे लागल हो। ई बाँस में सब दिन चलि अबैया, सब दिन लेटिंग कर दिए, मन तऽ जरल हेतै के। तो हम पटर की लेबो? अच्छा, तू ही लिहा। ओ अरे भाई। मत के हम, मत के। साइड हो ना, रोकन एक रति रो। हमरा वाले के नहीं देखला। तोर बाप के खटियो नहीं हो रहो के बाला हो, रजिस्टर कर लेने छी। देख लो, हमरा वाले के देखबो ने तो। देख तू ही कम निक जका। अरे भाई, छोड़ा के मन छै आँखि में पैस जोगने जो न। आ भगा देबो हम। भगा ना ना। पहले पर भाग जेतै। लोग में चलो ना। हैं, अब गायर पर तो मारबो करतो। ई असगरे में बजै छी से नहि, ओहि जबही तऽ टिकी नहि छलै तो। तो हमरा बाँटलो धरा फिरे तऽ नहीं जेबै। से तऽ हमरा तऽ मन ये दू हथी लाठी खींच देती। चलो ना देखो, चलो ना लोग में झपा मारी। हाँ, हम अपना वाले के झपा हम मारी। हम अपना बाली के मारबो। हमरा वाले के नहीं मारो। अच्छा, से हमरा मारे से पहिले हट ना तू। हमरा ये बनबै छियै तऽ छौड़ा गड़बड़ा दे तो होइत ने जो, तू लागि जेतो, ठठुन फुटि जेतो, हटि ने जो। मारो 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 ना हो। ओ के भाग गेल? अरे, कठरा हो गई। अबे जो तोरा देखने जो, उ चीज हम नहि देखै छियै। जे चीज देखै वाला छलै से भए गेलै, आ तू जे है ने से है देखबैत रहै छै हमरा। कलर बड़ नीक है हो। कलर बड़ नीक है कि हमरा बुझाय साग खेने छलैया। हरो, आइ काल्हि खटाइ खाइ है, आम खेने है। कते महकै छै देखो तऽ। 8-10 दिन पर बुझाय बैठल छलै रौ। मसाला जखन लगे हो। रौ, बुझाय माछ ने खेने छलै रौ। हमरा बुझाइ हो माछे खा के आयल छलै। हगे हगे गए बेला हाजी गए, हगे नरहरी हगे, केना तू बांस लए जाब के सब दिन के बैठ जाइ छै? आँय? ए, कतौ ने तोरा जगह भेटै छौ एहि दुनिया में जे ई बांस के घिना के छोड़ देले कटै में जे हमरा देखो। दिक्कत होय। रंग बिरंग के पथार लगल है हो। अरे भाई, ठीके रहो। एक ललका पियरका हरियरका कथी खा खा के झाड़ा फिरने हे रह। एकटा बात कर ना तू। आँय, काल्हि घुमा एहिठाम एहि दने भऽ गए हो ने रास्ता हाँ, तऽ हाँ, एकेटा यहाँ है। जाल ओतऽ से ओतऽ ठोकि देबै जेना। ना जाल नहीं, हाँ, भोरे आबि कऽ बाँस पर चढ़बै आ कैमरा लऽ लेबै। हाँ ठीक कहले। ई जे दालि हगने है ने सौंसे सौंसे, काल्हि से अगर हम दालि निकालि देबै पूरा। ठीक है, ऊपरे से सूट लऽ लिअ। हाँ ऊपरे से सूट लऽ लेबै। एकरा हगनाइ के हम आदत छोड़ा देबै। भागो जेती तऽ ई देखबै नहि। चिन्हल नहि राज ललबा के, ई फटाक दे जाय के बांस ल हेक दैये। चल ओकरा गाम पर चल। तक, आ गाम पर जा कऽ आ एकरा जे छै से घर वाला के बजा के कहै छी जे हे, चिन्हलौं हँ? चिन्हबै नहि, आइ रुपया जे नहि हौ तऽ तू जहि पैतारे जे भेज दही, हमरा बांस ल नहि भेज। ओकरा बाथरूम बना देलक रह। नहि, बाथरूम बना देतै। एते एते रुपैआ खर्चा करैया, बाथरूम नहि बनबैया, बांस के घिना देलक। निर्लजी गए, बेवहाजी गए। के सुने हा तऽ गारि एकरा घर पर चला ना। गारि आइ दिन से हमर गारि सुनते तऽ नहीं कोइ नहीं गारि नहीं पाके घरो पर नहीं जा, कहूँ कहते चलो बाहर लो। ऐसे मानिया दोसर दिन दऽ कहबै। या करा हम देखा दै छियै हम। नमस्कार दर्शक लोकनि, अहाँ सब बियाह शादी में तऽ 10 लाख 5 लाख खर्च करबे करै छियै, एगो शौचालय बना लू, बेटी पुतोह के इज्जत बढ़ाओ। हस नमस्ते।